ए कनिया, आब केहन मोन लगैया? ठीक लगैया मोन? नहि माँ, कनियो आराम नहि बुझा रहल अइ। पता नहि इहो डॉक्टर केहन दवाइ दै छथि, एको रत्ती आराम नहि होइए। एहन करब, सँझुका उखड़ा चलब, दोसरे डॉक्टरसँ देखा देब फेर। बैसू, हम जाइ छी, किछु एते बना कऽ नेने अबै छी, खायब तखने देहमे ताकत लागत। बोखार नीकके देह तोड़ि दै छै। बैसू, हम बनेने अबै छी। ए माँ, हमरा दुआरे हिनका कते दिक्कत होइ छनि। ई छोड़ि देथुन, हम खुद बना लेबै जाकऽ। दूर जाउ, साउस माय कथी लए रहै छै? मोन देह खराब है, अहाँसँ नहि हैत, अहाँ आराम करू, हम बनेने अबै छी तुरन्ते। कते नीक माँ छथिन। लोक झूठेके साउसके बदनाम कऽ दै छै जे साउस दुःख नहि बुझै छथिन। हुनका आदतो छुटि गेल छनि खेनाइ पिनाइ बनबैके। केना करथिन? एहन करै छै, जाइ छी हमहूँ, किछु मदद कऽ देबनि तऽ जल्दी बनि जेतनि। देखियनि, जल्दी धऽ दै छियै, बनि जेतै। के छै ई? तऽ बौआ दाइ छथिन। हेलो, नहि कटलै। हेलो, खूब सोहागवती पुत्रवती रहू, ठीक छी? ए बौआ, केना फोन कऽ कऽ बात करू, टाइमे नहि रहैया। महारानी छथिन हमर घरमे बीमार पड़ल। अपन खुद सेवा करैके उम्रमे पुतोहुके सेवामे लागल छी। एतबो बीमार नहि छथिन जे 10टा रोटी नहि सेक लेथिन आ 4टा आलूके चरफक्का कऽ कऽ तरकारी नहि बना लेथिन, लेकिन नहि। जहियासँ बियाह कऽ कऽ एलखिन तहियासँ इएह दुःख उएह दुःख, बेमारियाही नीकके भऽ गेलखिन। बेटा हमर कहथि जे हम एहि लड़कीसँ बियाह नहि करब। फोटो देखलखिन तऽ लड़की एकदम रोगियाहि लगै छै। माँ, हम की कहलियै जे बौआ, मोटकी धकरबी तऽ नहि छै, एकदम स्लिम फिट लड़की छै, नीक लड़की छै, कऽ ले। हम की जाने गेलियै, हम अपन बेटाके कपारमे जैनसँ रोगियाही लड़की साटि देबै। हमही कऽ देलियै बौआ ये, बेटाके गर्दन काटि लेलियै, रोगियाही पकठाही सिराही सब बियाह कऽ कऽ धऽ देलियै। आ बेटा तऽ हमर झूर झमान भेले रहैया सब दिन, दवाइक मोटरी एने दैते छै, आ ओहि संगे हमहूँ हैया तरकारी भूजै छी। एहिमे जे हमरा करेने रहथि अहाँके ननैद ननदोसि, हुनकर गलती छनि। बियाह दिनमे कहलियनि जे लड़की पातर बुझाइ छै, सिरायल पकठायल जेना, तऽ कहलखिन जे नहि, मोटायल खोकसा लकड़ी रहै छै, अहाँ जे पुतोहु कऽ रहल छी से एकदम निस्सन सारिल छै। कतऽ छै साड़ी? बाप रे भाई, कहबी तऽ नहि छै जे हाथीके दूटा दाँत होइ छै, एकटा खायवला, एकटा लोकके देखबैवला। कते सुन्दर हमरा पोल्हा देलखिन हँ, देखियौ। ए माँ। कनिया, अहाँ किया उठि कऽ एलहुँ? अहाँ आराम करितहुँ। भऽ गेल छै भुजिया, कनिए रस देबै आ रोटी आटा सानि कऽ रखने छियै, सेक कऽ तुरन्ते हम लऽ कऽ अबै छी। अहाँ नहि निकलू, मोन नहि ठीक है, जाउ आराम करू गा। बुझाइया सुनि